मिरचाई काका के देखियो ने कते मिरचाई बाव केलकै खेत में। बाप रे, बहुते फरल ये। हे ने आओ ने भौजी, हे ने आइयो ना। हे देखियो ने मिरचाई सब, देखियो ने कते सुंदर सुंदर मिरचाई है ये। एने मोटका मोटका मिरचाई है। तोड़ू ना तो तोड़ के सब मिरचाई लऽ देखियो, जाओ। देखियो रखो रखो, हे चटनी बना के खाए बुझलौ, अचार देखियो, बना मिरचाई के। देखियो। हे एना जे लुब लुब तोड़ै छै, कनि देखो लिअ ने केम्हरो होतै, केओ कोनो कोना मे देख लेतै। अहाँ देखू, हम तोड़ै छी। चलू रे, देखू केओ आबै नहि ने भौजी? नहीं नहीं आबै है। बाप रे, एहन मिरचाई हम आइ तक नहि देखने छलियै। देखियौ देखियो कते चिकन कितना चिकन बड़का है। बड़का मिरचाई है। आउ चलू, आरो देखै छी सब्जी। और आगे चलू ने, बढ़ू ने। सागो है। साग खोट लिअ ने जल्दी जल्दी। खोट लिअ। खोटू ने जल्दी जल्दी, तोड़ू साग, हम देखै छी। आरो झोरा मे रखब। ठीक है। माय के देखबो करबै, लेकिन कोनो आबैत न तऽ है। नहि केओ आबै छै, अहाँ तोड़ू ने बेफिकर भऽ कऽ। हे देखियौ। हाँ। कितना तोड़लियै। भौजी। हाँ ये। ए देखे ने गोरबट्टी सब अभी कितनी कितनी गो छै नहीं ये भौजी? अभी तोड़े लायक न है, छोड़ आउ दियौ। ने ने, आउ या भांग नहि देबै, नीक से आबू। बाप रे, कते गो खेती है, कते भाव केने है। बाप रे। आ भौजी, एने आउ। चलू चलू। बाप रे। देखे ने बीन्स तोड़ लिया ना, मोटका मोटका जे है से। हाँ, ई तोड़ लियौ। बढ़िया के तोड़, खिंचा खिंचा देख, खिंचा खिंचा नहीं तोड़ ले भौजी ये। झोरा में रखियो। लिया, झोरे में रख। लाउ। देखा नहीं, देखो लेबे का ना, आबै नहीं होई क्यों। नहीं आबै थे कोई। नहीं ना आबै। नहीं, कोई ना आबै थे। लिया। धर ले, जल्दी जल्दी तोड़। इहो है, हे आयल है। तोड़ो ना कर लिए। बाप रे, झोरा तऽ आइ भर जैतै। लिया भौजी। लाउ लाउ लाउ। देखियौ ये। देखियो बैगन, बाप रे, केना हम तोड़ि। बाप रे, खेत वाला अइतै तऽ मारतै। चलू चलू, जल्दी चलू, यहाँ बैठे के आराम। कथी चलू? अहाँके तऽ खाली घर घुसना रहै छी कन, पूरा अथी भिंडी सब जुआ है कन, आ तोड़े के कोई अथी चाहे नहि रहै। आ गेलियै ने, आम तोड़बै, देखबै एक दिन। कथी तोड़बै अहाँ? बैठे छियै कनि, आब प्याज उठा गेलै फेर जाउ। देखै छह, सब फट्टी सब उतारि के लऽ गेलै हन। लगे टूटि जेतै, बहुत पुराना। अच्छा ई बताउ कि अहाँके जे कहली छल बौआ जाके कनि भिंडी तोड़ि लेबै, बरबट्टी तोड़ि लेबै, तऽ अहाँके ध्यान कतऽ रहै एखन? हे, ओ हम नहि देखने छलियै। अहाँके केना देखबै? मेन बात तऽ मोबाइल से छुटिए नहि रहै तऽ देखबै केना? घर का घर के बाहर के काम काज के पर तऽ ध्याने नहि है, बस खाली हेलो हाय पर रहै छी कन। एहनो कोनो भेलै? हम इहे बात ध्यान है। दै छियै। हाँ, देख लेने छलै तऽ हम एतियै, आब देखा देली तऽ हम एबै सब दिन। देखा गेलियै, हटियो चलि गेलै, आ हटियो बेच बेच लीत के रहा तोड़ि के, तैयो मिरचाइ अलगे जुआ है, बरबट्टी अलगे जुआ है, भिंडी अलगे जुआ है, ओनी कदुआ है जे अलगे फटि फटि के खेती में जियान होय एखन। 2 4 5 किलो तोड़ि लेबै आ फेर बेच देबै रहए साँझमे। आओर की खेतिए में सड़तै? नहि, सब तोड़बै, मतलब एक दिन 2 दिन बाद जाके तोड़बै। चलू ने, पहिले कदुआ देखै छियै, कोइ तोड़ि के तऽ नहि ने लऽ गेलै हन। बहुते दिन पर एलियै घूमे। देखै छह, बकरी सब सब चढ़ि गेलै हन, अथी सब मोथा सब, ई जनेरा सब जे। एना एना नहि होत बकरी में ई सब अहाँके वजह से होया कन, सबके अहाँके करमंती से ई सब। देखै छै एक एक जनेरा ओते हमर बाबू खाद पानी सब पटा के एते टटा केलक, अहाँके तऽ ध्याने नहि रहैया कन। एहिमे दवाइ धऽ देबै ने, बकरी आर खेतै। खाली भरि भरि थरिया के खाओ आ घर में चित होके सुतल रहू। खेनाइ देखियौ ने कदुआ जुआइ होतै। खेनाइयो तऽ कामे छै ने। देखियौ कदुआ कहाँ है कन, फरलो कहाँ है? जा, कदुआ तऽ एको गो नहि है कन। कहाँ है एको गो? देखाओ। अहाँ कहै छी कदुआ है, कदुआ कहाँ देखा रहल एको गो? देखियौ तऽ, खाइ लेतै तऽ बड़का कदुआ एको गो नहि है। ए यौ, कोइ तोरा नहि ने लेलक की? छोड़ू, कदुआ तऽ नहि है, चलू पहिले मिरचाइ देखै ला आ भिंडी। तऽ पहिले कदुओ के बात फरिया लू ने। कदुआ के की पहिले मेन जरिया, पहिले जे है भिंडी देखबै तब ने कि भिंडी के तोड़ल है कि की, अपने पता चलि जेतै। चलू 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 चलू। छत्ती हो रहल है, पैर धऽ दै छियै, आराम से चलू, आराम। छते की होते? मेन बात अहाँके अपना जेब से पैसा खर्चा हो रही तब ने पता चलित रहे, दोसरा के कमाइ है कन, अहाँके की करत यहाँ? अच्छा, आब देख लेलियै तऽ आब एबै सब दिन, काल्हि परसू तऽ पूरा उपटाइए देबै ने। ए भिंडी है, भिंडी अयो है। देखै छियै एको गो भिंडियो नहि नजर आबे, पूरा तोड़ने है कन। अब तऽ हमरा नहि पता यऽ कि तोड़ने है के नहि तोड़ने है ये। तोड़ने के होते? मौगी सब तोड़ने होते कि? देखै छह दूध बहिते है कन, अभिये तोड़ के लऽ गेलै हन। देखियौ ने आसपास मोबिया होतै तऽ कहीं तोड़ने होतै तऽ छीन लेबै आ अगर नहि तोड़ने तऽ खूब करिया छीन लेबै कि ओकरा मारबो तऽ करबै। की हाल करबै जे ओकरा नानी याद आ जेतै। देखियौ एहि वला मे एको गो नहि छै भिंडी सब। बैठ के की देखै छियै? देखै तऽ छियै पूरा खेती के तोड़ि के लऽ गेलै हन, एको गो बतिया नहि छोड़लकै हन। इहो सब खुद जानवरो आर के खेलकै की? जानवर कहूँ भिंडी खेलकै हन। चलू पहिले मिरचाइ देखे ला, ई तऽ तोड़ि के लैये गेलै। आइ तऽ लागे है पाँती पाँती दागतै बाबू घर पर। पकड़ा जेतै तऽ पक्का हम खूब करिए। आ पक्का जे पकड़ा जेतै ओकरा खेते में लगड़ लगड़ के एतबा मारबै मिरचाइ छै, ई सब तोड़ू ने ये। फेंक नहि सकै। ये भौजी कते सुंदर सुंदर मिरचाई है ना। बाप रे, ई लागे है कोई मिरचाइयो तोड़ि देतै, देखियौ गिरल मिरचाइ सब। देखियो मिरचाई। देखियौ पूरा तोड़ि लेलकै मिरचाइ सब। हे, के छियै ये? हे, के छै हैं? छोरी? तोरा के लाज शरम नहि होय कन जे दोसरा के खेती में ढिटगर होके तोड़े छी? एक लगा ले खेत जेना पिनकै छियै बजै छियै तोड़बे नहि मिरचाई हम। आगे? मिरचाई तोड़ले जे कोन जुलुम। तऽ हमरा सबके नहि लगाया तऽ तोरा के लगा लो बाप के? हैं? बाप दादा की उपटै छी? तऽ कथी आरती उतारतौ? है तू तऽ लोक मिरचाई छले खाय वाला चीज तोड़ लेल त की ओहो, भऽ गेल? तू मिरचाई ई बता कि तोरा के घर कहाँ, केकर बेटी छी? ई केकर बेटी छै? पहुँचाइ मातो के बेटी छियै। कन जुलुम भऽ गेलै मिरचाई तोड़ लेलियै तऽ? ए, पहुँचाइ मातो के छी तऽ पहुँचाइ मातो के की नेंगरी लटके 12 हाथ के की की? तऽ तोहर बाप के लागे 13 हाथ के नेंगरी लटकिया तऽ नहि बजै छह। आ ई तोहर बाप के खेती है तऽ तू ई मिरचाई तोड़े छी? बाप रे, पूरा खेती के भिंडी तोड़ लेलक, कदुआ कदुआ तोड़ि खीरा लेलकै। बरबट्टी सब तोड़ि लेलक। नाम हमर सबके फसबै छै नीक पहिले लाही, साथी वाला। झोरा में कथी छै? छोरा छी। छोड़ नहीं। है केना करै छै? ए, ई कथी है बता। बाप रे, दहेज हुआ। हाँ। देखी हम तोरा कहै छलियौ ना। हाँ। देखी ये की की तोड़ने है कन। बाप रे बाप, पूरा बैगनो तोड़ने है। उझल के देखना। सब उझल के देख। ए, पूरा देखी बाप भिंडी, रे, बाप। देखी आगे तोड़े चोरनिया सब। रोपने छलियौ। ई सागो तोड़ने है, भिंडी तोड़ने है, बोरा सिम तोड़ने है, मिर्चाई में रखने है। बेलज्जी निर्लज्जी कहीं के। ना के निकाले? देखियो देखियो तो मिर्चाई सब देखियो तो तोड़ने है का। देखा तो। बाप रे बाप, इतना मिर्चाई तोड़ लेने के फ्री में है। लाज शरम नहीं होय तोरा पैसा नहीं के? लागल है, हाय, जे दूगो मिरचाई तोड़ ले तऽ एना लोक कहीं बजले चिकरे छै दोसर के किया बेटी बोले? पर। पूछ के ना पर तोड़े के चाही। तऽ हमरा के पता तू ककर बेटा छै नहि बेटा छै, हम की नहि छै तोरा? अहाँ के खेत है? हाँ, हमरा की जाने खेत पता छले के। अरे दहेज हुआ। हाँ। एक यार ओना नहीं सुने तू आर जे हमरा कहै छी जे हमरे आर के खेत या उनटे हमरे आर के तू कहै छी नहि चिन्है छै, नहि चिन्है छियै। अते हमें की जाने के लिए जहां अहाँ सबके तोरा खेत है? तोड़े से पहले चिन्ह ले के चाही कि केकर खेती है। तऽ नहीं केकरो खेती है। रहतै तऽ तू तोड़ि लेबही? पहले खेत से बाहर निकल के बाद तोरा ये देखबै तो छी। ऐसा छीना चलो, फाड़ खेत देतै में बला तोड़ने है, ओकर बाद अन्याय तू करना। मिरचाई न तोड़ली हमर प्लाट ना फाड़ तऽ देलक। दूगो मिरचाई की सएह रोपने छलौ? तते सब कपड़ा फाड़ देबै यहाँ। के छलै? कथी कहीं के? छलै? मिर्चाई तोड़ लेला पहले खेत से बाहर निकल हमर के बाद। पैसा देबै ला पड़तै ना ब्लाउज हमर फाड़ देले से। तोहर ब्लाउज पर फटलो चाहे चोली फटलो ओहिके हमरा रिक्स लेने छियौ? त ना की का लेने त छियौ? तोहर मिरचाई के रिक्स लेले छी। ना शरम हमरा नहीं होय। मिर्चाई है तऽ की लग एकरा सैं के है कन खेत जेना तऽ तोड़ि लेलकन हे? गरबा के छलै की? तोहर बाप के छलो की टाट हाँ, वाला फौजी वाला हमर है बाप के तोहर छलौ। बाप के नहि तऽ तोहर बाप के। दादा के ए, छलौ। तोहर दादा के बाप छलौ। के छलौ। सैं के। तोरा नाना के छलौ। नाना के छलौ। तोरा दादा के छलौ। हाँ, तोर बेटा मर जेतौ तो श्याम मर जेतौ जे हमर तोर तोरा कनिया मर जैतौ, तोरा बाप मर चिकन जैतौ। बोर नहीं मिलता होगा छौरी अब छीना तो सुंदर घर वाली नहीं मिलता छौरा चिकन छिनेरा। बोर कर छियै रे दहेज हुआ। हाँ। चिकन बर की चिकन टुटकी सैं नहीं वाला मिलतै। तैका दे। एक चल बेटा मियाँ मर सब जेतौ, कहीं के, श्याम मर कहीं जेतौ। के। तोरा दादा मर जैतौ, तोरा बाप मर जैतौ, से कर तोरा ले। सब ठीक है, वाला, की वाला? खानदान मर जैतौ, समझ ले ना। उनटे जे हमरा आर के हाँ, हमरा कहै के छ, मार- जे हमरा के की कहै छ? कथी के हल्ला करै छी तू सब? तै से मार मारबे कथी के हल्ला कर छ? पहिले इधर सुना कथी के हल्ला कर। ए, हमरा बीच देखी रे छोरा, तोरा भाव रे छोरा, समाज इधर से रो बैठ रे ना, ना। रे ठीक से रो रे, तू कथी के हल्ला अरे तोरा कर छी? पूछे हम के कहै चाही छी यहाँ किस्सा कि मौगी छौरी जे है कन झोरा लके खेते खेते जाय छुछुएला दोसरा के मिरचाई तोड़े है, केकरो भिंडी तोड़े है, केकरो कदुआ तोड़े है, केकरो खीरा ठीक तोड़े है तऽ है। इहे सब बताइए जे ई छिच्छा बिछा नीक भेलै जे दोसर के बेटी पुतोह के बड़ा छाड़ देतै। देखियौ हे, देखियौ देखियौ रे, देखियौ तऽ बोलो, पूरा। रे यहाँ का गलती सलती होए कि ना, मतलब झगड़ा लड़ाई में ऐसे ही फट तऽ हाथ उठेतै मौगी सब पर आँय? ब्लाउज फाड़ तो देबही। जान थोड़ी ना पार लिया। बात ई है पहिले एकरा समझा सिखा को। तू को तोड़िए लेली तऽ तैसे अहाँ तऽ ब्लाउज फाड़ समय देलकै। है। अहाँ चुप रह, अहाँ अहाँ चुप रहू ना, चाचा नहीं सुनबै कि नहि तऽ अहाँ सब। तकनी से लब, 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 लब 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 पहिले बात तऽ फाड़ सुनू। देली तऽ इज्जत के सवाल नहीं है, से ना बताओ। आ चोरी के लिए से नहीं है कन? तऽ अहाँके मिरचाई ने फाड़ देली, चोर मियाँ हमरा नहीं ने फाड़ देली। सुन ना, फाड़ देली तऽ इज्जत ए, घटि गेल। सुन, दहेज हुआ। नहि बढ़ि गेल। चल, इज्जत- रे छोरा, देखियौ बात ई है कि ओकर ब्लाउज हमरा नहि फड़ल ये, मिरचाई तोड़े छलै, हमसब एकरा घीच के लेले तऽ ई चित होके ओंघरा गेलै तऽ ओहि ठाढ़ में फँसि गेलै, अपने फटि गेलै। हाँ हाँ तऽ कहि हाँ, बात सच बोलै छी। झूठ बोला टाटी वाला फौजी वाला है जाला बंखक पोता ने देखा, सब। देखा, ताला लगा के बोल, नहि तऽ जुबान घीच तोरा लेबौ। पिलुआ फाड़ चुप रह, देलकै। तोरा पिलुआ फाड़ तोरा हाथ उठतौ। तोरे पिलुआ फड़तौ। आब भऽ काटी गेलै वाला ईटा वाला नहि एते तऽ। गलती फलती भऽ जाइ है महिला सबके, बुझलिही? अभी सुन समय की बात चलै है छै। कन रे। छोड़, हटा। एहने चोरनिया महिला आब सब। अहाँ सब तोड़ै ला नहि एबै चोरा छिपा के, ठीक छै? कैला आबे ले अपन मिरचाई कऽ लिहा अपन सराद देख बिन लो। पूज लिया ले ले चोर पकड़ बतिया ले ले मिरचाई चोरी करा ले ले। ले पकड़ अपन मिरचाई, हमरा के नहीं चाही, चल जो। चल। देखी रे, नुकसान। चोरनिया सब से ने देखला हँ? भाई भाई के कमा के देबे नहीं करे, हटिया पर तोरा से कीन के दे देबे नहीं रे, करे। जो पेट में वन त मिरचाई सन के कछ भी होतो, हाँ। प्लास्टिक वाला पिलुआ फड़तो, देखला हँ? तोड़ तोड़ के बड़ा अथी सब देखला हरामी तू। सब हो, ई सब तोड़ लेबै। देखा तो बतिया बतिया मिरचाई तोड़ने है कन आइए। आ, चल, आ, चल, भिंडी इधर देखा, देखा बराबर बतिया बतिया जब भिंडी सब तोड़ने है। देखा तू। देखा त बाप रे बाप। भिंडी तोड़ने है कन, देखा देखा त। ए, बैगन तोड़ने है कन, ए भिंडी तोड़ने ओकरे है, सब ला साग हमरा तोड़ने रोपने है कन, छियै। ए बोरा सिम तोड़ने देखा तो। बड़ा ई सब अथी गड़बड़ करे हो रे। बड़ा की चोरनिया सब है, खानदानी चोर सब है कन। एमे ओ गरीबाही करही रही तू सब अथी मचन्ना दऽ के रही कि मिरचाई बैगन नहि तोड़ै, ठीक छै? अहाँ सबके रोकैत रही, अहाँ बच्चो सबके ते आबै छै सबके रोकैत रह। ई सब क्षति करै छै ने। एक एक सब्जी महगा भऽ जाइ छै, अभी लगन के समय छै, केना हेतै? खाद पानि लगा के गड़बड़ कऽ के मेहनत बच्चे से में उपजेबी। ओते महंगा खाद पानि दऽ के हमर एतनी गो से एतनी गो केली एकरा खींच कि लगन के दिन में गड़बड़ा तोड़ के जेतै। बेचब। अच्छा चल, उठा उठा, एकरा सब उठा तो निकाल, चल। उठा, जल्दी बेच लिया उठा। ओकरा, बेच लिया, किलो दऽ दही, गरीब के दऽ दही। गरीब के केना देबै हम ये हम ले तू बोलला ना कि अभी ते हम इहो आयल बीच में टोन दै ला। हाँ। आ या घर आ। बाप के भेल है कन। लो, उठा ले, उठा ले। बाप के लगल है। चमचा दैला ये ने पकड़ दे जुआ। वहाँ पर मिर्चा है ना, मिर्चा ये उठा। आ मिरचाई उठा। बाप रे भाई, छोरी सब झगड़ुआ छलै ने। अपना सब टाइम पर देते क्या कते सौ के सब्जी छै। तोरा पहिले ना कहै छियौ। हाँ, हम सब दिन अबै एक एक घंटा पर देखे ला। आ जाइ छौ कहै ला कि मिर आज मोबाइल है छोड़ा के तोड़ के फेंक। है नहीं। हरदम मोबाइले में रह। नहीं, आब एबा हम 1 घंटा के बाद एबा, एक एक घंटा पर एबा। उधर कहाँ जाइ छै? इधर चल, इधर चल।